हेलो। हाँ हेलो। तू हमरा बियाह में नहीं ना अइली? कथी ला हम अइबो तोरा बियाह में? देख तू खुश छे ना छोरा से बियाह कऽ कऽ? तोरा लगे कि हम तोरा बिना हम ओकरा से खुश रह सकलियो। तऽ फेर तू शादी करे के लेल केना तैयार भऽ गेली? आब हम की करियो बोल, हमर माय बाप हमरा मजबूरी में हमरा शादी करबाबी हो। हाँ तऽ तू कऽ ले खुशी खुशी। हैं? हम कैला खुशी खुशी करियो? हम देख हम तोरा से प्यार करे छियो ना, हम तोरे से शादी करबो। अगर हमरा से शादी नहीं करबी तो देख हम जहर मार खा के हम मर जेबो। हम देख टुनिया, एहन बात नहीं बज, हम तोरे से प्यार केलियो, लेकिन की करियो तोरा गार्जियन के सामने हम मजबूर छियो। आइ तोहर बियाह हो, आइ तोहर बारात आबे वाला हो, मरबा सजि गेल होतो तऽ हम केना अयबो कन तोरा से मिले ला? देख हम उ सब नहीं जाने छो, मरबा सजले तो सजले। देख अगर हमरा जिंदा देखे ला चाहे छे तू हमरा लेके आ, हमरा भगा के ले चल। अच्छा ठीक हो, ठीक हो, हम कोनो दिमाग लगबै छियो, कोनो ने कोनो उपाय लगबै छियो, हम आबै छियो तोरा हम जरूर लऽ के भगा के लऽ जेबो। ठीक हो, आ हम तोर इंतजार करबो। ठीक हो, ठीक। सब गिथरनी के कहे लागलियै, एक रत्ती ने कोई टौरैत रहै छै, मरबार बन्हा गेलै। ये कनिया देखो, ये दाइ के लऽ कऽ निकलू ने बाहर। ये बाप रे बाप, आइ कखन जे छै से आमो बियाहल जेतै, मरबा सब तैयार भऽ गेलै। आ ओना के टोला मोहल्ला में एको गो जे छै से कोई नहि एलै हमरा अंगना। आ केकरो ई बियाह हेतै तऽ हमहूँ नहि जेबै। देखो ये निकलू ने, ये आबै छियै, रेडी भऽ रहल छियै। जल्दी चल, जल्दी निकलो। बाप रे बाप, एते साँठ माठ हमर पुतहु तऽ आओर ने कुछो बुझैत रहै छै जे कखन समयसँ कोन विध व्यवहार करियै आ नहि करियै। देखो कोन उपाय हम करू। आबू ने ये कनिया। अरे तोरी के साला लवर से मिले के लेल कोन कोन काम हमरा करे पड़े, मौगी बन के हमरा जाय पड़ते, आ नहीं जेबै तऽ छौरी जहर मोहर खा के मरि जेतै, तऽ फांसी लगा के मरि जेतै। नहीं जाइ छी, जाइ छी, उएह गीतहरनी में हमहूँ शामिल भऽ जेबै। भुगतान के कोई पहचानते थोड़ी, कहबै हम मौसी छी। बाप रे बाप। चल चल निकलू ने ये कनिया, अहाँ तऽ आओर कते टाइम लगा दै छियै। कनी लेट लगले से एते से नहि जाइ। गोर लगै छियै माय। हां, खुश रह, खुश रह। चल चल चल, देखियौ। गोर लगै छियै। हां हां, खुश रह तू, खुश रह। कते जे छै से कहै लागल, अहाँके साउस नहि एलखिन? नहि एलै, साउस चलि गेलै दोसर गाँव नौता पुरै लए। आ ई कथी लऽ कऽ एलखिन? कपड़ा दै लए। कनिया ई घर का राखि दियौ, घर का राखि दियौ। लियो लियो चंगेरा पकड़ू। चल कनिया, जेने अहाँके साउस के गीत नाद आबैया तेनाहिते अहूँके रंग बिरंग के आबैया। ये कहै छलखिन लाल काकी जे ये ललमुनिया हमरा पुतोह के कुटि कुटि भरल छै गीत ना। केहन बात कहै छियै माय? ठीके ने? बूढ़ पुरान भेल चल, चल, चल। तकरा ने गीत आबैत हेतै, हमरा हाँ, कतऽ से ये ननैद लागत ने। चल गे भौजी छियो गे, हम मरबा खाइ। करा गेलै? हां, मरबा गरा गेलै। हाँ, सब भऽ भऽ गेलै। गेलै, चल खाली आम बियाह। मरबा गरा गेलै, सब भऽ गेलै। आब एकरा उपटन नहि लगतै, चल चल, ताहि दुआरे चलथिन। चलू ओहि पर देखियौ गीत गाइयो ने ये कनिया। बैठ बैठ तऽ लगतै। लड़ी ठीक से जाइयौ ना। हैया देखियौ, हां, बैठ बैठ बैठ। देखै छियै अखन तक विध नहि भेलै आम बौआ वाला। हैं आम उआ वाला पहिले उपटन लगतै तकर बाद ने यौ। बुझियौ मरबा पर के पहिले जे छै से जे बीर छै जे 5 आदमी के दाइ छाप देतै। सरुआन घरे में रहे से होइ छै, आ बेर बीतल जा रहल है, कखनी करबै विध? आ दूर जा। ये चलू ना तऽ चलू ना, कथी लाइते हल्ला गुल्ला कर लगले के तैयार। चलते जल्दी जल्दी जे छोड़ के करते की पिठार नहीं ले ए तऽ आब जनाना सब नहि छै। हैं रखू रखू। तीन आदमी गीत गेबै, तीन आदमी गीत गेबै। की कहै छियै, सौंसे कहि एलियै लेकिन कोई आबै के नाम नहि लै छै। अकेले गीत गाबि देबै? हां, हम सब गाल में तीन आदमी। जल्दी जाओ, जल्दी जाओ। दाइ हां, है एतऽ जे छै से उठा एतऽ बीज लाउ लाउ, हम धऽ लै छियै, लाउ ना के घर लग हम धऽ लै छियै। धन एकरा सबके करे आबी आउ। दियौ। हरे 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 बाबा बसबा कटैहा, ऊंचे ऊंचे मारबा छबैहा हो, ऊंचे ऊंचे मारबा छबैहा हो, ऊंचे ऊंचे मारवा पर बैसिहा हो दादा, ऊंचे ऊंचे मारवा पर बैसिहा हो दादा, साजन लोग छे कले दुआर हे, साजन लोग छे काले दुआर हे, ऊंचे ऊंचे मारवा पर बैसिहा हो का आना, ऊंचे ऊंच मारौआ पर बसिहा हो नाना साजन लोग छे काले दुआर हो साजन लोग छे काले दुआर हो। अहाँ सबके विधे नहि ई करे कनिया के छथिन ओ अरे ओ टोला वाले कोई है हिनका लाल पूछल जरूर जरूर नहि नहीं छथिन तैं पुतहु सारू हां अहाँ किया पूछै छियै कनिया मनिया हेतै आँय? नहि लमगर पोरगर देख रहलियन तें दुआरे पूछि देलियै अहाँके मन खूब करैया बोलियौ खुरबुर किया करतै खुरबुर किया देखी तोरा लिए हमरा कोन कोन कष्ट करे पड़े है कोन कोन रूप धरे पड़े है सिर्फ तोरा लिए तू साड़ी पहन के कल आ गेली तऽ की करिए हमरा पास आर कोनो रास्ता नहि छलै अगर साड़ी पहन के नहि हेतियै तऽ फेर हम केना ई तोरा लऽ के जैतियौ हमर बाबू है देखै छी माय भौजाई सब है ताहि दुआरे मौगी बनि के एलियै हन आब हमरा तोरासँ जुदाई नहि बर्दाश्त भेल जे दुनिया तोरा बिना हम एक पल भी नहीं रह सकै ये कनिया कहलहुँ जे सिन्दूरो लगतै ने चारू कोन पर हाँ तऽ दियौ ना सिन्दूर लगेबै नहि तऽ लिअ लगा लगा चारू कोन पर चारू कोन पर गीत उठाओ गीत हाँ, ओहिके बादो विध होतै अरही ओ बन बाबा खरही कटाओल वृंदावन रोपल बीटा बाँस यो ओही बाँसे छारब सीता दाई के मारबा ऊपर ढोरबै राजहान सय ये कनिया आपके उकटा लगा दियो आओ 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 अंदर अहाँके साउस के तनाही बुझ बीच में दे बीच बीच में बैठू आराम से जनाही बैठू अहाँ अहाँके साउस के गीत यौ सारू आबैया। भाई हाँ हाँ तनाही उधर की कर रहल छै जनाना समय अहाँ की कर रहल छियै का आँय रे उधर जाके देखबै हलवाई के देखबै आँय आइयो अब बाजा वाला के नहीं कहलिए छै आँय बाजा वाला कहलियै नहि तऽ कहाँ बजाबे है बाजा सब डीजे के छियै का डीजे के तऽ कहाँ डीजे तऽ बजबाक चाही ने आज के दिन आय अहाँ सब जे छै से जाउ ने दूर ने जाके करू गे ने उकटाने बेर में अहाँ सब अथी करै छी आइ चलो देखै छी चलो आलू ने उसने अभी तक चलू चलू देखै छियै आलू उसने लेकिन उसने लगनी चिड़ैया लगन नेने जाय रे लगनी चिड़ैया लगन नेने जाय रे केला के पत्ता हवा में लहराय रे केला के पत्ता हवा में लहराय रे लगनी चिड़ैया लगन नेने जाय रे लगनी चिड़ैया लगन नेने जाय रे केला के पत्ता हवा में लहराय रे आमा के पत्ता हवा में लहराय रे माय सुन ना हम आबै छियै एक मिनट में ई भौजी जरे जा जा ये कनिया पहिले उकटा लाग दियौ देखियौ जाय दियौ ने माय हो तऽ बाड़ी झाड़ी में जोते कहीं आबै कनिया मनिया है कहीं बात बीज सँ बियाह सँ दाइ के ज्यादा बीज भारी छै बीज पर जे सुप सुप पहिले बीज नहि उठ बैठ कतौ जाइ छै हम तुरंत जाय चल दियौ आबै ने माय छियै कथी भऽ जेतै अच्छा जल्दी जाओ जल्दी जाओ जल्दी जाओ लेकिन कनिया जल्दी लऽ कऽ अयबै हम देखियौ तुरंत गेलियै तुरंत एलियै हाँ जल्दी जाओ जल्दी जाओ हे लाल काकी बड़ नीक छथिन जेहने जे छै से अपने गीथाइ आ लुरि बुझि सँ कुटि कुटि भऽ तेहने पुतहुओ कयलकै हाँ से तो सही बात है दुनिया दुनिया तू केहन भऽ गेली केहन भऽ गेली तू शादी करे के लेल केना तैयार भऽ गेली आँय की करियै हम बता माय बाबू के अथी मर्जी से न हम करै छलियै देख आब चल ओनी ओ सब शादी के तैयारी कऽ रहल है ओनी मंडप लागल एनी दुनू गोटा चलू भागि चलै छी के दुनू आदमी निकलि चलै छी तऽ हमहूँ तऽ उहे ला ना अहाँके बोलैली हम उहे ने कहै छै जब सिंदूर पर तो मंगिया में हम तो हर पराया भऽ जेबौ तू डोली चढ़ कऽ चलि जेबही हम दुनिया छोड़ के चलि जेबौ जब सिंदूर पर तो मंगिया में हम तो हर पराया भऽ जेबौ ताहि दुआरे हम नहि चाहै छी कि हमरा रहते हुए तोरा कोई मांग भरो दोसर कोई सेनुर दो सेनुर दान करो तोरा सिर्फ हम ही भरबो हम ही मांग भरबो देख हम सिंदूर तऽ तोरे नाम के लगेबो हम तऽ ठीक हो ठीक हो चल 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 दुनू आदमी भागि चलै छी आ मंदिर में जाके बियाह कऽ ले चल टुनिया चल चल रहि गेलै कतऽ ने देखी वहाँ से बरातियो निकल गेलै भोज तिहार तैयार भेलै आ अभी तक ला जे है कतऽ गेलै माय कतऽ गेलै दाइ गे टुनिया टुनिया आ उ के के छलै ओ मौगी? आँय? कतऽ चलि गेलै ये? ओ छलै ये झरबरवा वाली, ये झरबरिया वाली, ये आके दाइ कनियो कतऽ चलि गेलै? ये गे दुनिया गे, ये दुनिया ये, ये कनिया ये, ये माँ ये कतऽ चलि गेलै ये? ये कनिया ये, ये झरबरिया वाली, ये ये कनिया ये। तऽ ओकरा से पूछै छै बाट बल हैया बौआ सब हल्ला नहि करू, कतऽ हल्ला करै छै यहाँ? कहलहुँ कि ई जे एगो देखलियै ने हमरा बेटी टुनिया के एगो कनिया छलै एने गाछ हाँ, एगो साड़ी पहिरने रहै छै, साड़ी खोल के भागि ये जाइ माँ छै। ये, मर्दावा छलै ये, मर्दावा छलै ये। ये माँ ये, ओ तऽ कहलकै हम लाल काकी के पुतहु छियै गे दाइ गे ये ये दाइ। नहीं ये, आँय, ये नहीं ये। ये जै बात के डर रहै से भऽ गेलै मंगला ये। छलै तू छौरा, उ छौरा मंगला रहलै तू मंगला। मंगला बाप से रे सेटिंग बेटिंग बाप छला रे, तोरा नीक नहि हेतौ रे हमरा बेटी के बियाह बाप रे, भेल की करबै ये लागल बाप रे, की की करबै करना ये? बियाह हेतै बाप रे बाप कोन जवाब देबै हौ दाइ बाप की बात चलि देलकै अब कोन जवाब हम देबै सर समाज सर कुटुम्ब के बारात के बाप रे बाप बाप रे बाप दुनू भऽ गेल यौ की भेलै? बाप रे बाप रे मर्दाबा रे मर्दाबा बाप रे रे मर्दाबा रे, किया आखिर बजिया? की भेलै? बाबूजी टुनिया भाग गेलै मंगला के साथे। दुनिया भागि गेलै मंगला कहाँ? उ जे कनिया देखलिए रहे उ कनिया नहि रहै तऽ के रहै? उ लोकनिया मर्दाबा बनि के आयल रहै मंगला। बाप रे बाप। देखियौ सत्यानाश भऽ गेलै आब की समझी के जवाब देबै हम? अइया देखियौ साड़ी खोलि के ओहि गाछ पर लटका देलकै आ छौरी के लऽ कऽ भागि गेलै यौ। बाप रे बाप यौ सरू भाई आब की होतै यौ? अहाँ बुझियौ के की अहाँके कहबै? गाँव के लोग केहन सब या आँय? केहन या? गे दैबा गे कोइ कोइ दिन बराती के नहीं आबेला अब की करे? हम करियौ ये तरंग कीन के रखले रही गेल कहलियै जे बेटी के शादी में आ साथा में देबौ गे। यौ जीजाजी आउ यौ 6 महीना से हम सब टा ओरियाबै छलियै बेटी के ई साँठब ई साँठ राज में देम ई साँठ राज हमर में एगो बात देम। अहाँ सब सुनू तऽ अहाँ जे दाइ बुच्ची के दे- लगेलियै रिश्ता लगेलियै तऽ ओकरा से पहिले पुछलियै कि कोनो लड़का से तो तू प्यार मोहब्बत करे है छ केहन बाप करै छी का बाल बच्चा से ई बात पूछल जाइ है? पूछल जाय आइ के युग में ताली कहै छी एहन बात जे छलै जो कनिया बनि के आयल छलै छौड़ा ओकर मुंह देखलियै अहाँ सब हम तऽ अहाँके गाँव के हम नहि छलै तो केने रहियै कहलियै ई लमकी कनिया के है तऽ कहलकै नहि नहि पूछना है कोनो जरूरी है पूछना है कोनो जरूरी सब है। सबके एकरा सबके है एकरा सबके। कहलियै हम अपने जे लाल काकी के पुतहु छै तऽ कहलकै हँ आ गीत नाद सबटा आबै छलै टुबुर टुबुर तऽ बाप रे। ओना ही छलै ओकर पुतहु। गे ये क्या था सब नाश भऽ गेल ओका ओनाहिते टेंट लागल है कुर्सी बिछल है आ साझे बरातियो ये तऽ हलवाई से खाना बना मरबा मरबा जे छै से ये बाबू कुछो सोचू जे की हाथ केना चलत। आब की करबै आब की करबै? की करबै आब? पूरा टोला मोहल्ला में तऽ नाक कटिए गेल अहाँके। मरबा के छना छना के रखै छलै आँय, ये मरबा कोन काम के रहला? एक काम करू मरबा के पौआ धऽ के कानू आब बाप रे बुझलियै बेटी नाक कटा देलक अहाँके। गांव समाज के लोग पूछे तऽ की जवाब देबै हम? आइ जे बेटी उड़ै गेलै हमर हँ कही पड़त ई बात कहबै बाप रे ये काट बाप रे दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै का की देख रहल छियै यौ? हर घर में ई तरह के कांड भऽ रहलै हन हर गांव में ई तरह के कांड भऽ रहलै हन। आइ बुझियौ बेटा बेटी के जे है माय बाप केहन केहन सपना देखने रहै का आइ जे सुखी संपन्न में घर में बियाह शादी करत तऽ बेटी राज करत आँय बढ़िआँ से सुख भोगत आ से देखियौ केहन कुकाला बेटी सब भऽ जाइ है जे बाप मायके नाव हँसा दै है का पगड़ी खसा दै है आँय। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर बेटी केलक हन ओहन गलती भूलो के नहि करब। जे गार्जियन कहए ओ गार्जियनके हिसाबसँ चलब अपने सब बुझलहुँ लेकिन हमरा बेटी नहि एहन कदम नहि उठब अपने सब।